मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अपना यूट्यूब चैनल मैथिलीक स्नेहीके माध्यमसँ अहाँ सबके समक्ष उपस्थित भेलहुँ हँ। श्रोतागण, आजुक जे ई कथा यात्रा छै, एहि कथा यात्राके सूत्रधार छथि अपना मैथिली साहित्यके प्रतिष्ठित कालजयी रचनाकार प्रोफेसर हरिमोहन बाबू। प्रोफेसर हरिमोहन बाबूके जे भी रचना लिखलखिन सब रचना कालजयी बनि गेल छै, अहाँ सबके पसिन पड़ैए। श्रोतागण, अपना प्रतिक्रियासँ अवगत करबै छी। एहिना मातृभाषाके अनुराग सबगोटाके बनल रहए से आकांक्षा। रचनासँ पहिले एकटा बात कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छी हमरा एहि चैनलपर पहिले बेर देख रहल छियै वा सुनि रहल छियै तऽ चैनल सब्सक्राइब कऽ ली, से आकांक्षा। तऽ बेस, लेल जाउ आजुक रचना। रचनाके शीर्षक छै त्रिकालदर्शी खट्टर काका। खट्टर काका जनतब सब गोटाके लगभग सब रचनामे आबिते यऽ जे भरि दिन भाँगे घोटैत रहै छलखिन, तऽ 3 बेर 4 बेर तऽ जरूर ओ खाइ छलखिन भाँग, तऽ तैँ हुनका त्रिकालदर्शी खट्टर काका कहल गेलनि हँ। तऽ लेल जाउ आजुक ई रचना। ओहि दिन फगुआ रहै। खट्टर काका केसर बादाम दऽ कऽ भाँग छनैत रहथि। हमरा देखते बजला, आबऽ आबऽ, आइ केसरिया छनैत छै, एक गिलास तोहूँ पीब ले। हम कहलियनि जे खट्टर काका, हम तऽ नहि पीबै छी। खट्टर काका, तखन जीवैत कथी लए छी? नोन काढ़ा पीबक हेतु? हौ, ई मानव जन्म बारम्बार नहि भेटतौ। हम कहलियनि जे खट्टर काका, हमरा तऽ डर होइत अछि। खट्टर काका बजला, हौ, आर्यकुलक नाम किया हँसबैत छह? आर्यकुलक नाम किया हँसबै छौ? अपना वंशक सनातन धर्म केओ छोड़ए? हम कहलियनि, ई सनातन धर्म कोना भेलै भाँग खेनाइ यौ खट्टर कका? खट्टर कका, वेद पढ़ह तखन बुझबहक जे हमरा लोकनिक पूर्वज कोना सोमपान करैत छलाह। ऋग्वेदक प्रथमे खण्ड मण्डलमे जे सोमक स्तुति गान प्रारम्भ भेल अछि से किएक सम पर आयत? नवम मण्डलमे तऽ तेहन सोमरसक प्रवाह छूटल छै जे सब किछु ओहीमे डूबि गेल छै, भसिया गेल छै। हम कहलियै, परञ्च सोमरस भाँगे थिक तकर प्रमाण? खट्टर, प्रमाण एक दू नहि, अनेको। देखह, ओ कुण्डी सोटासँ घोटल जाइए, लोढ़ी लए कऽ पीसल जाइए, वस्त्रसँ छानल जाइए, दूध वा पानिमे घोरल जाइए, ओहिमे कइएकटा मसाला पड़ै छै। ओ 3 रङ्गसँ छानल जाइत अछि, हरियर, उज्जर आ पीयर, अर्थात सादा, दुधिया आ केसरिया। एहि तीनू रङ्गक वर्णन वेदमे आयल छै। यदि एतबो पर तोरा सन्देह होइ छौ तऽ ओ भाँग नहि थिक, तखन बुझबाक चाही जे तोरा बुद्धिएमे भाँग पड़ल छौ। हम कहलियै, परञ्च किछु गोटा सोमरसक अर्थ ज्ञान अथवा चन्द्रमाके किरणसँ लगबै छथिन खट्टर काका। खट्टर काका, हुनका लोकनिके बुद्धिक अजीर्ण हेतनि। जे एहन बात सब लगबै छथि हुनका लोकनिके बुद्धिक अजीर्ण हेतनि। जेना कतेक गोटाके विद्यापतिके विपरीत वर्णनमे आत्मा परमात्माके संजोग भेट जाइत छनि। परन्तु हौ जी, हम तऽ सोझ सोझ बात बुझै छी। यदि सोमक अर्थ ज्ञान तऽ ओ मूसरसँ कोना कुटल जाय? यदि चन्द्रमाके किरण तऽ लोढ़ीसँ कोना पीसल जाय? हम कहलियनि, तहन सोम भाँगे छल अहाँके हिसाबसँ? खट्टर काका, अवश्य। अध्यापक अध्यायक अध्याय तऽ एकरे वर्णनसँ भरल अछि। कतहु छानबाक वर्णन तऽ कतहु घोरबाक वर्णन। द्रष्टा लोकनिके एहिमे अपूर्व आनन्द भेटैत छलनि। देखह, देवताक राजा इन्द्र ततेक पीबैत छथि जे बुत्त भऽ जाइत छथि। तेना पीबैत छथि जे दाढ़ी मोछ पर्यन्त रससँ भीज जाइत छनि। दाढ़ीसँ चुबैत रसके झाड़ैत छथि। आबक लोक की पियत? पियैत तऽ छलाह ओ सब जे टाँगि टाँगि कऽ आनल जाइत छलाह। हम कहलियनि, परञ्च यदि सोमरस वास्तवमे भाँग छल तखन मनीषी लोकनि ओहन गम्भीर तत्व सब केना लिखलखिन? खट्टर कका, हौ, गाढ़ रङ्ग छनले उत्तर तऽ गम्भीर तत्व सुझै छै। तैँ वैदिक ऋचाकार लोकनि सोमरसक प्रभावमे तेहन रस बढ़ा देने छथिन जे कलम कलम तलम तऽ रहबे नहि करनि, काठी तोड़ि देने छथिन। वेदमे जेहन श्रृंगार रस छै तेहन संसारक कोनो साहित्यमे नहि भेटतौ। हम चकित होइत पुछलियनि, आँय, वेदमे श्रृंगार रस? हमरा तऽ होइत छल जे वेदमे केवल भगवानेटाके चर्चा हेतनि। खट्टर कका बजला, तोँ वेद देखलहक कहिया? जे वेदक नामेटा सुनने छथि से अहिना तोरे जकाँ बुझै छथि। परञ्च वेद खोलि कऽ देखह तखन ने बुझबहक जे ओहिमे की सब छै। सहस्रशीर्षा मन्त्रसँ लऽ कऽ सौतीनके मारबाक उपाय पर्यन्त ओहिमे भेट जेतौ। हमरा मुँह तकैत देख खट्टर कका बजला, हमरा लोकनिक वेद की थिक जे भानुमतीके पेटारी भऽ गेल? जे चाही जे ओहिमे सँ निकालि लिअ। तैँ वेदसँ केओ हवाइ जहाज बाहर करै छथि तऽ केओ रेडियो बाहर करै छथि, आ हम भाँग बाहर कऽ लेलहुँ तऽ कोन अनुचित काज केलहुँ? हम कहलियनि जे खट्टर कका, एकटा बड़का महामहोपाध्याय सिद्ध करै छथि जे रेलगाड़ी बनेबाक मन्त्र वेदमे छै। खट्टर कका बादाम घोरैत बजला, हँ, लेकिन ओहि रेलगाड़ीके इंजिन हुनके दिमागके भीतर सीटी दैत छनि। हौ, पूछै छियौ, जे देशमे हाजक हाज पण्डित भरल छथि जे राति दिन गणपति गणपति गंग हवामे हे करैत रहैत छथि। किएक ने ओ सब गोटा मिलिकऽ शुद्ध वैदिक रेलवे चला देने लैत छथि। रेलक कोन कथा, एकटा साइकिलो ई लोकनि आइ धरि बाहर नहि कए सकलाह। आ जखन एक बिलायतवला बच्चा एटम बमके आविष्कार कऽ कऽ संसारके मे दिग्विजय कऽ गेल तऽ ओहि ओहि कालमे ई लोकनिके हिनका लोकनिके नींद टूटै छनि, हाफी लैत चुटकी बजबैत गलथोत्थी करै छथि। सुनहक केहन गलथोत्थी करै छथि ई सब ई लोकनि। हँ, आ ई वस्तु तऽ हमरा अथर्ववेदक थिक। हौ, एकरे कहै छै थेथरपनी। एकांग लज्जा परित्यज्य सर्वत्र विजयी भवेत। हम कहलियनि जे खट्टर कका, वास्तवमे रेल, तार, बिजली, radio, gramophone, telephone, aeroplane, rocket सब किछु तऽ वएह सब बाहर केलक। अपना देशक पंडित की केलनि हइ? खट्टर कका भाँगमे मलाई मिलबैत बजलाह, अपना देशक पंडित केवल घोंघाउज केलनि। कहियो कहिया जितिया भेल, कहिया छठि भेल, कहियो घटो घटल तऽ कहियो नीलो घटल। अतिचार कहिया पड़ै छै, दुर्गाजीके अथीपर चढ़िके अथी एहि सबसँ फुर्सत हेतनि तखन ने हेलीकॉप्टर आ टेलीविजन बाहर करितथि। हम कहलियनि जे परञ्च आध्यात्मिक विषयमे खट्टर कका बजलाह, हँ आब बेसी तामस जुनि उठाबह, आध्यात्मिक शब्द सुनिकऽ हमरा हमर देह जरि जाइत अछि। हम कहलियनि से किएक यौ खट्टर कका? खट्टर कका वएह आध्यात्मिक हमरा लोकनिके चौपट कऽ देलक। हम कहलियनि से कोना? खट्टर कका ब्रह्म सत्यं जगन मिथ्या या वेदान्त हमरा लोकनिके अकर्मण्य बना देलक। संसार मिथ्या, शरीर मिथ्या, धन मिथ्या, जन मिथ्या, जीवन मिथ्या, सुख मिथ्या, सर्व मिथ्या। बस वस्तु मात्रके स्वप्नवत कऽ के बुझैत रहू। चीनमे हफीम, भारतमे वेदान्त। हौ, एशियाके बी ए बता छै। हम कहलियै परञ्च आनो आनो देशक लोक तऽ वेदान्तक प्रशंसा करै छथिन ने। खट्टर कका हँ, हमरा लोकनि जतेक अधिक वेदान्ती बनल रही ततेक आन देशके तऽ फायदे ने छै। हम कहलियै से कोना? खट्टर कका हौ, जखन ओ ओ सब चढ़ाइ कऽ देत तऽ हमरा लोकनि सोहम जपैत रहि जायब। इएह सोहम करैत करैत हमसभ सोहल सुथनी भऽ गेलहुँ। परन्तु हम कहलियनि जे परन्तु परमार्थिक दृष्टिए तऽ किछु विशिष्टता छै ने एहिमे। खट्टर कका फेर वएह बात, हौ परमार्थिक दृष्टिए हमरा लोकनि हँ कोन जग जितने छी, किनका ब्रह्म ब्रह्मसँ साक्षात्कार भेलनि अछि? हमरा तऽ आइ धरि केओ ब्रह्मज्ञानी नहि भेटला अछि। जँ गप सुनबाक हो तऽ तखन तऽ हँ ब्रह्म ब्रह्मथानमे जे ब्रह्म बाबाके पूजैवला भगता अछि ओहो वेदान्त छाँटऽ लगैए। हँ कलौ वेदान्त वेदान्तिनः सर्वे फाल्गुने बालका इव। हम कहलियै परञ्च जकरा ब्रह्मानन्दक रस प्राप्त भऽ गेल छै से। खट्टर कका दूधके दुधिया भाँग तैयार भऽ गेल छलनि। बजलाह, ब्रह्मानन्दक रस इएह थिकैक। हम तऽ रस, आनन्द ओ ब्रह्म एहि तीनूके एके कए कऽ बुझैत छी। ई कहि खट्टर कका लोटा उठेलनि आ पीबैत पीबैत आनन्दमे विभोर भऽ गेलाह। हम पुछलियनि जे खट्टर कका, अहाँ रसक अनन्य प्रेमी थिकहुँ, परन्तु खटरसमे बेसी आनन्द भेटैत छै कि नवरसमे? खट्टर ककाके आँखिमे लाली आबि गेलनि। बजलाह, हम दुनूमे कोनो भेद नहि बुझैत छी। साहित्यिक नव साहित्यक नवो रस हमरा खटरसमे भेट जाइत अछि। श्रृंगार आ मधुर एके थिक। जएह रस विद्यापतिक बरियावतीमे छनि सएह रस हमरा मालदह आममे भेट जाइत अछि। हास्यक स्वाद हमरा अम्मतमे भेट जाइत अछि। जएह गोनू झाके चुटकुला सएह तेतरीक खटमिट्ठी। वीर ओ रौद्रक अनुभव हमरा लौंगिया मरचाइमे भऽ जाइत अछि। वीर आर विभत्सक अनुभव अनुभव अनुभूति करैला सनक तीतमे, करुण रसक तत्व लवणमे भेट जाइत अछि आ शान्त रसक तत्व कसाइमे। बुझलहक? वैराग्य शतकं पढ़ू अथवा त्रिफला चूर्ण फाँकू, एके बात थिक। अद्भुत रसक आनन्द हमरा पिपरमिंटमे भेट जाइत अछि। हम पुछलियनि, आँय यौ कका, अहाँके कोन रसमे बेसी आनन्द भेटैत अछि से नहि कहलहुँ? खट्टर कका बजलाह, हमरा रस मात्रेमे आनन्द भेटैत अछि, चाहे ओ रस अनारक हो या कविताक साहित्यिक रस हो या कुसियारक रस हो। विचारि कऽ देखल जाय तऽ सभ रस एके थिक, चाहे ओ मदिरा मदिरा हो या मदिराक्षीमे, मृगनयनीमे या नैनी माछमे, कंचुकमे हुए या कंचुक पातमे, गोपीमे हुए या गोपी आममे। खट्टर कका तरङ्गमे आबि गेल छलाह। बजलाह, रस की वस्तु थिक? जलक सूक्ष्म सूक्ष्मतम कण छियै। इएह कण पुष्पमे जाके मौध बनि जाइ छै, अंगूरमे जाकऽ आसव बनि जाइ छै, मोतीमे आभा बनि जाइ छै, तरुणीक गालपर जाकऽ ओज बनि जाइ छै। अरुणाइपर अबैत कश्मीरी सेब, तरुणाइपर अबैत कश्मीरी गाल एक्के उपादानक दू भिन्न स्वरूप थिकै। तेँ तात्विक दृष्टिए डमरस लताम आ मुग्धा नायिकामे कोनो भेद नहि छै। बुझलहक? कोनो भेद नहि। एहि विषयमे हम शुद्ध अद्वैतवादी छी। काव्यरस ओ द्राक्षारसमे, गंगाजल ओ गुलाबजलमे, चरणामृत ओ अधरामृतमे हमरा भेद नहि बुझि पड़ैत अछि। छेनाक सन्देश हो वा प्रियतमा प्रियतमाके दुनूमे हमरा समान माधुर्य भेटैत अछि। कविता ओ कामिनीक पदमे हमरा एक्के कोमलताक अनुभव होइछ। बेला फुला गेल, इजोरिया छिटकि गेल, सुन्दरी मुस्कुरा उठली, बात तऽ एक्के थिकै। कलकण्ठी खिलखिला उठली आ शेफालिकाके फूल झहरि गेल अथवा चाशनीमे बुनिया उझला गेल। एहि तीनूमे भेद की? तीनू तऽ एके बात भेलै। हम कहलियनि जे अहाँ माधुर आ माधुर्यक तऽ बाढ़ि आबि गेलै कका, आब अहाँ असली रङ्गमे आबि गेलहुँ। खट्टर कका अपन प्रवाहमे बजैत गेलाह, हौ, एहि रसके सच्चिदानन्द परम ब्रह्म आ भगवान आदि नाना नामसँ हिनकर देल गेल छनि। ई नाना रूप धरोहरि थिका। कतहु बैस बैखरी रूपमे योगीके नचबै छथि तऽ कतहु किन्नरी रूपमे भोगीके नचबै छथि, कतहु सरोज बनि भ्रमरके रिझबै छथि, कतहु उरोज बनि रसिकके रिझबै छथि, कतहु सुरालय देवालय बनिकऽ आस्तिकके मोहै छथिन तऽ कतहु हँ मदिरालय बनिकऽ नास्तिकके, कतहु कञ्चन रूपमे लोभबै छथिन तऽ कतहु कञ्चनी रूपमे, कतहु वाराङ्गना रूपमे तऽ कतहु वीराङ्गना रूपमे। ई रस नित्य ओ शाश्वत थिका। अनादिकालसँ हिनक उपासना होइत आबि रहल अछि। वैदिक युगमे सोम आ आधुनिक युगक चाय हिनके रूप थिक। सत्ययुगक रम्भा, उर्वशी ओ मेनका एखन चित्रपटक तारिकाक रूपमे अवतीर्ण भेल छथि। एहि परम्पराके कहियो अन्त होमयवला नहि छै। ई रस अक्षय ओ अनन्त थिका। या रस सृष्टिकर्ता थिका, सृष्टिक मूल थिक। रसवृष्टि, अण्डज, पिण्डज, उद्भिज सभक उत्पत्ति रसेक बिन्दुसँ छै आ पालन पोषण सब किछु तऽ रसेपर निर्भर छै। जन्म होइते शिशु पयोधर दिस लपकैत अछि आ तरुणो भेला उत्तर सएह संस्कार बनल रहि जाइ छै। रस मूलतः एक्के एक्के थिक, चाहे ओ उमड़ल पयोधरमे सँ बरसो अथवा उमड़ल पयोधरसँ। मयूरसँ हजूर पर्यन्त को ओ देखिके नाचि उठैत अछि। अतएव इएह रस ब्रह्मा ओ विष्णु दुनू थिका आओर संस्कारी महेशो इएह थिका। जे मौध चुट्टीके अमृत कण पियाबैत छैक सएह अपनामे लपटाके प्राणो लऽ लैत छै। दीपक ज्योति पतिङ्गाके हेतु जीवन मरण दुनू थिकै। विषय विषय रस जियेबे जियेबो करै छै आ मारबो करै छै, बुझलहक? तेँ ओकरा अमृत कहू वा विष, बात एके थिक। इएह रस ब्रह्मा आ ब्रह्मानन्द थिका। 84 लक्ष योनि जे हिनके पाछू नाचि रहल अछि। भिन्न भिन्न व्यक्ति भिन्न भिन्न रूपे हिनका आराधना करैत अछि। केओ राजा बनि कऽ पृथ्वी पर भोगैत छथि, केओ तपस्वी बनि कऽ स्वर्गक सुख लूटय चाहैत छथि। वेदान्तीके मोक्षमे चरम आनन्द भेटैत छनि। चर्वाक पंथी कहैत छथि जे निवि मोक्षो ही मोक्ष। हम कहलियनि जे खट्टर का, अहाँ चरम आनन्द कथीमे मान कथीके मानै छियै? खट्टर का बजला, सुनलह सुनह, संसारमे 5टा आनन्द होइ छै, शास्त्रानन्द, कव्यानन्द, संगीतानन्द, विषयानन्द, भोजनानन्द। एहिमे कोन ककरासँ बलवान से एहि श्लोकसँ बुझह। काव्येन हन्यते शास्त्रं काव्यं गीतेन हन्यते गीतं नारी विलासेन क्षुधा क्षुधिया सोपी हन्यते। शास्त्रक चर्चा प्रियगर लगै छै, परन्तु जहाँ काव्यामूलक वर्षा होमय लगए कि लोक ओकरे रसास्वादनमे लागि जाइत अछि। आ जखन मधुर रमणीक स्वरलहरी झंकृत भेल तखन फेर कविताके सुनैत अछि। परन्तु ओहूसँ बेसी प्रबल होइ छथि कामिनी। हुनक नूपुर झंकारक आगू कोन गीत वाद्य ठहरि सकैत अछि? परञ्च एक शक्ति एहन अछि जे हुनको पछाड़ि दैत छनि, ओ थिक उदरक ज्वाला। तेँ भोजनानन्दकेँ हम सभसँ प्रबल मानैत छी। रसनाकेँ जाहि वस्तुसँ तृप्ति भेटए सएह ब्रह्म थिक। अन्न अन्नं ब्रह्म, ब्रह्म मधुरं ब्रह्म, दधि मधुरं मधु मधु मधुरं द्राक्षा मधुरा सीतापि मधुरेव तस्य तथैव हि मधुरं यस्य मनो यत्र संलग्न संलग्नम। अतएव हमरा हमरासँ हमरा अतएव हमरासँ यदि केओ पूछए से जे जीवनक चरम आनन्द की थिक, तऽ हम तऽ उत्तर देबै जे रसो बैसा अर्थात रसगुल्ला। रसगुल्लाके हम साकार ब्रह्मक प्रतीक मानै छी, जकर सायुज्यसँ सद्य अनिवर्चनीय आनन्दक प्राप्ति होइ छै। निर्गुण निराकार ब्रह्म तऽ सँ लऽ कऽ की चाटब? तेँ हम सगुण ब्रह्मक उपासना करै छी। अखण्ड मण्डलाकारं श्वेत वर्णं रसान्वितं सर्वानन्दकरं दिव्यं रसगोलं भजाम्यहम्। परन्तु हम ओहि ब्रह्माक पूर्ण आनन्द लेबक हो तऽ भंग भवानीके आराधना करब आवश्यक। तेँ हम भंग भवानीके मोक्षक साधन बुझै छी। इएह भवानी हमर आराध्य देवी थिकी। सदा रसमयी देवी मधुरानन्ददायिनी यस्या चुम्बन मात्रेण ब्रह्मानन्द प्रजायते। हमरा लोकनिक पूर्वज पीबाक आनन्द जनैत छलाह। एकेन शुष्क चनकेन घटं पिबामि वापिं पिबामि सहसा लवणाद्रखण्डे संलभ्यते यदि च रोहित मत्स्यखण्ड गङ्गां पिबामि यमुनां सहसाग्रेण। हुनका लोकनिक सेहन्ता छलनि जे पीत्वा पीत्वा पुनः पीत्वा यावत पत्ती भूतले या हौ आ ब्रह्मानन्दमे लीन भऽ रहल छी। एतबा कहैत खट्टर कका अचेत भऽ गेलाह। हमर दरुखासँ काकी आबि कऽ बजली, ताबत किछु काल हिनका ओहिना छोड़ि दियौन आ हम आबि कऽ हिनका सम्हारि लेबनि। तऽ बेस श्रोतागण, आइ हिनकर एकटा रचना रखलहुँ हँ, केहन लागल अपना प्रतिक्रियासँ जरूर अवगत करायब। दोसर बात, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेही माँ कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए, शुभकामनाके सङ्ग जय मिथिला, जय मैथिली।